के कन्या कहैला ओहि सेटरिंग बहुते रखल है ठेकेदार के ओहिमे से चोरा के लिए जरना काटे के दिक्कत है गैस पर कते दिन ले खाना बनबै आय आ सेटरिंग जे चोरा के लबै फरफर फुफर जरैत रहे तुरंते खाना बनि जाइ है। कहै छै हिनका दुनू दियादनी साफ कऽ लेबै चलि जेबै। ये कहाँ गेलियै ये कन्या? ये बाहर निकलू ना गे माय गे। की भेलै? कोई तैयार के दैया कतऽ सज धज के है के तैयार हे भेल। माँ गे, आँय? सजिए धजिए नहि हाँ। हमर घरवला की कहै छथिन जे हाँ। सब दिन हम मेकअप कऽ के रहू, हमरा बड़ नीक लगैया। गई माय गे माय, तब तऽ हमरा बुझायल तऽ घर से बौआ निकलबो नहि करत होइथिन। आ किछु नहि केलियन, कथी के एकटा लिपस्टिक अहूँ लगेने छी, हमहूँ लगेने, काजर अहूँ केने छी, हमहूँ केने छी, ये कथी के? बहिन एगो बात कहिया। की कोन बात? कहले ठेकेदार नहीं है। अच्छा की भेलै ओकर से? बहुते सेटरिंग रखल है। तऽ की करबै? चलू ने उठा के लिअ बै छी, जरना फरफर जरैत रहै छै आ खाना तुरन्ते बनि जाइ छै, से दन्दना दन्दना के हे जरैत रहै माँ छै। हे हाँ। हमर ई सुनथिन तऽ हमरा मारि कऽ फेंक देत, बड दूर बदमाश जाओ छथिन, देखी तऽ। कथी सुनतै? चुप पैसा नहीं जाबा दुनू दियादनी ले लेबै खून बोझा भागि गया, कोई देखबो नहीं करतै। आ देखतै कोई तऽ कहबै कि ठेकेदार साहब कहने छलखिन हँ ले जाय ला, आ लियबै ओतऽ घरे पूछ रहा ओतऽ कुछो बोलतै तऽ फंसाइए दे। हँ घर में केना आयत? तऽ ओ रिक्शा ही के या बुझलियै? अरे हमरा डर चलू लगैया, ओनाहिते से कहि दै हमर छी। रिक्शा है। जल्दी चलू जल्दी दूर तुरंते आबि जेबै ना? हाँ। छी अहाँ के भूख भूखिया टेंट हाउस के मालिक घरहापुर के घरबा आय आ दुर्गा पूजा में जब पंडाल लगेने रहिए गौशाला चौक पर आ से अखन तक हमरा सामान सब जो उठ के जो है मेरा घर नहीं गया आय देखने के लिए जाता है सबका बांस चल गया, लेकिन बीट बटाम के जो काम हुआ था बीट बटाम के वो सबटा देखे सेटरिंग का सामान रखले है अखन तक रखले है। लेबर सबको कहे कि जब उठा करके जल्दी जो है सामान जगह पर पहुंचाओ, तो लेबर सब ऐसा ऐसा जो है घंटा का सब है नहीं कि बांस उठा कर चला गया और बीट बटाम के सामान को छोड़ दिया। आय? हमको बुझाता है कि इसमें से जो है सेटरिंग पार होता है, सेटरिंग सब पार हो रहा है। आय? वो इतना ही था, इतना ही था। आय? इस साइड में जो इतना लगाया हुआ था थक्की, इतना थक्की लगाया हुआ था, आ कितना कम हो गया देखिए। बुझाता मोहल्ला वाला लोग सब उठा उठा के ले जा रहा है जरना काठी के लिए, जरना काठी के लिए ले, ले जा रहा है। आ ई सब ढीला है पूजा कमेटी के आदमी को, सब ढीला है पूजा कमेटी के आदमी को। आय उसको देख रेख करता तो ये बात नहीं ना होता। हैं? हमको पूरा छानबीन करके देखना पड़ेगा उस साइड देखते। आब सब कोई देखै हनु ना। वएह ना कोई देखतै तऽ अहाँके रिक्श यऽ से हम कहै छी। हमर रिक्श के ले जाउ तऽ अहाँ हमरे दे देबै। देख, अहाँके नहि देब लेकिन अहीं ने आनलियै आ हमरा। लऽ जइयै आदमी एक देखी गै, सबटा से काटी भाटी। ए, पहिने रखै छियै। हम ओहिमे से ले जाइ छी सब दिना खाना बना देला। उठाबऽ तू ना। केहन टुकड़ा टुकड़ी सब छै सबटा। अहाँ जल्दी कोई देखतै तऽ। अरे कोई नहीं देखतै, कोई नहीं देखतै, जल्दी जल्दी उठा। केहन केहन सब केना होतै? हम तऽ हाली हाली एक पाँदा लेके भरि दिन ले जेबै ठोकै यदि आदमी रखलियै। ली। नहि कोइ अभी हाली हाली अहाँ उठाउ, हाली हाली उठाउ, हाली रहू अहाँ। हाँ हम तकै छी ये एनाहिते कऽ दू चारि पाँच कऽ के ले जेबै ने तऽ धो देबै, बरसात बुनी जे होइ है ताहिमे खा जेतै। आ नहि देखै छियै ई ठंडी कते आ रहल है। खाना बनबै मे दिक्कत नहि होइए। हाँ। ई दुनू मौगी के है कर ई ढोरबा बुढ़बा के ये सेटिंग चोरा के लऽ जाय है। अरे वाह ई तऽ लथत्ता बुढ़वाली है। आ ई मोटकी के देखा ई दुनू मिल के ढोरबा बुढ़बा के सेटिंग दिन पर दिन चोरा के लऽ जाय है। तें दुआरे बुढ़बा गरियाबै छलै। अब जाइ छियै बुढ़बा के कहै लए कि इएह दुनू मौगी लऽ जाइ है चोरा चोरा के, इएह दुनू मौगी आ नाम दूसरा के फंसै है कन। जाइ छियै अभिये कहै लए, लऽ जा लऽ जा। आबै छियै बुढ़बा के कहने तब तोरा बतेता दुनू के। अबै छियै। ये बहिनी, भेल चलू ना, ओना कोइ चलि जेतै, चलू ना। चलू चलू चलि जाइ छी, ना तऽ कोइ देख लेतै तऽ। चलू चलू चलू, हाँ फेर ओ आब दोसरी। देखियौ देखियौ अखन तक एहि बीट बटामे के जे है कपड़ो नहि छोड़ेने है तऽ। आ कहने रहियै जे सबके उठा कऽ जे ट्रैक्टर पर दा गुड़ा में धऽ दियै ला, आ से पर पूरा पड़ल है, पूरा पड़ल है। आरो जाके देखे पड़त हमरा, आरो जाके देखे पड़त। आय सब लेबर सब लापरवाह है, लापरवाह के देख देखै छै मंदिर के ऊपर में जो गुम्बद रहे पड़ल से ओनाहिते मुठियार नहीं है का। एकरा कम से कम छोड़ा देते न काठी सब। आय धीरे धीरे बुझाया सब टांग से निकाल निकाल कर बेटखाव की सब लऽ जाए मौगी सब। आय सब उठा उठा के लऽ जाइए। आय बुझे तऽ एते रुपैआ हम फंसे छियै, एते पूंजी फंसे छी का लोक सबके लुटिस कराबे ला जे अपन अपन चूल्हा में जा घुसिया के आ खाना बनावा से के खुआबियौ। ई बुझियौ तऽ कते रहे रे 3 ट्रक माल खसे रहे, 3 ट्रक। आ से बुझाई है अढ़ाइयो ट्रैक्टर नहीं होते, अढ़ाइयो ट्रैक्टर नहीं होते। देखा था ई सब का बुझाए टोला मोहल्ला के मौगी सबके करनामा है का। आय आन ब्याज से हमर पूजा कमेटी के बीच बदनाम के काम करबे नहीं करबे। आय खाली कपड़ा या बांस से जाए पूरा घेर घरा पकड़े लाबै छियै, सबटा छवि पहुंचा दैया। सबटा बता उठा के लगे, पीठ उठा के लगे। कते घाटा हमरा लागत ओते धरफड़ी में हम जाए गाछ कटबे नहीं रही, तकर बाद आरा मशीन पर ई बीज चुरबे नहीं रहिए। आ से देखियो ओ ढोलवा कक्का की भेल? के छी? अरे हम सुखा छियै, की भेलै? अरे वहाँ कहलिए दुर्गा मेला में जे देने रहिए के पंडाल के काम। हाँ हाँ हमरा तो तू चिंते छी, हम भुकभुकिया टेंट के मालिक भेलिए ढोरापुर के ढोरा। हाँ, हर साल तोरे जाए दे, यहाँ पे सेटिंग लागे है ना, टेंट लागे है। हाँ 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 आ से देखी लेबर सब कन से सब चीज उठा पुठा के जे है आ गोदाम में जाके डलवा दी है। आ से लेबर सब छोड़ देलकै आ सब अपना अपना घर भागि गेल। आ तैया से सुनै छियै कि एहिमे से जे है मौगी सब उठा उठा के लऽ जाइ जरना लए। आइ अइ भनसा कऽ के सएह खुआ। सब मौगी उठा के नहीं लऽ जाइ है, दुइये गो मौगी है गाँव के, वएह उठा के लऽ जाइ है। दू गो मौगी? हाँ। केकर बाउ रे? केकर बाउ? एगो लचत्तापुर वाली आ एगो मंगला भैया के कनिया जे मोटकी हाथ से। बाप रे बाप। आँय लछतरपुर वाली आ मंगला के घर वाली। हाँ। देखियौ आँय यह दुनू मौगी बुझा चबकल चोर है का। हाँ आइ हम जे एलियै ने यहाँ घूमे ला मंदिर, हाँ। तो देखलियै दुनू के यहाँ जे पांजा में बाजा उठा के आ दुनू लऽ जायत, बहुते निका लऽ गेल छल। ये तो तू मना नहीं करही। ए, हम जे जखनी मना कऽ देतियै तखनी ओ सब कहते कि नहीं चोर के ना धरेतै, ताहि दुआरे एकरा हम देख लेलियै आ देख के तोरा एलियै हम कहै लए। बुझा। हाँ। बुझा। आँय बुझा वएह सब पर का चोर है का। आ धीरे धीरे उठा उठा के लऽ जाए चूल्ही में खाना बनबै है। अरे एनाहिते नहीं, ई तोहर जना तऽ लइयो जाय है। हाँ। आ तोरा जे बैगन बाड़ी है। हाँ, हाँ। बैगन बाड़ी में बैगन दुनू मौगी तोरा चोरा चोरा के लऽ जाय छौ। अरे सॉरी भाई। वएह दुनू मौगी आ गरियाबै तऽ बुझा। सबके टोला में चला के। बाड़ियो तक ठेक गेलै। हाँ, वएह दुनू छोड़बै साथी नहि। चोर है। छोड़बै नहीं, हाँ ओकरा से के बेसी बेसी को काम रख देबै। अहाँ की बुझै का? जन जुड़वा वाली है, एना नहीं तोड़िया, रोज के परगल छै आ सबके क्षति करे है, केकरो कुछ कऽ दे है, केकरो कुछ तोड़े, केकरो कुम्हर काटि ले है, केकरो कदीमा काटि ले है, केकरो बैगन तोड़ ले है। बुझा। हाँ। एक नंबर के चोरनी है। दुनू। रे बाबा, कन चल हमरा संगे। हमरा संगे हम चल। नहीं जेबै, नहीं तऽ हमरा गाली देत। ये तो हमरा पीठ पर रही है। अच्छा, चल। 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 चल, चल, चल। चल बे, दिया दिन, चल। चल न, जल्दी सीन। देखलिए हमर दिमाग, आ? देखलिए दिमाग, हाँ, हम लेकिन पूरा अभी जंगल घर धोखा मचान बना के घर में धो ले। पाट कराई। हाँ, भसर भसर जराबै के ना। ठीक है, दिया दिन, हम चाहै छी। फेर बांध के पोहा बना। हाँ, ठीक है। जाइ छी। बाप रे, काम करैत करैत हालत खराब भऽ जाइ है, थकि जाइ छी। आँय, आ मौगी के कहै छै जे भोरे उठि के नाश्ता पानी बना दे, तऽ नाश्ता नहि बनाबे, मोटकी भरि ढीर खाइ है, पड़ल रहै है। कहाँ गेलियै? की भेल? हैया छी। भेलै नाश्ता पानी? नाश्ता पानी तऽ बनेबै नहि नाश्ता पानी? अहाँ कतऽ छलियै से पहिले कहू। अरे काज पर गेल छलियै, कतऽ रहबै? आँय? काज पर हम कखन से बना कऽ बैसल छी, अहाँके इंतजार कऽ रहल छी जे आब एबै तब एबै। अहाँके लेट भऽ जाए तऽ हम कथी करियै से? अहाँ तऽ हमरा काल्हि लेट भऽ जाए, देखा उठै पड़ै छै छी। यहाँ 8 बजे, हमरा आँय? कहै छियै ने अहाँ मेकअप करै से अहाँके फुर्सते नहि रहै। भोरे उठै छियै, लिपस्टिक पाउडर कऽ लै छियै, मेकअप तोपि लै छियै 1 इंची, आ बस भऽ गेलै। आ घरवला खेलकै नहि खेलकै ओकर टेंशने नहि अहाँके रहै है कनिको। नहि केने रहै छियै तऽ अहाँ कहै छियै मेकअपे नहि करै छियै, आ कऽ लै छियै तऽ अहाँके खराब। आ काल्हिसँ हम करबे नहि करबै, बुझलियै? हाँ, सबसे पहिले जे घर वाला कमाई ला जेतै तकरा ले नाश्ता पानी बनेबे ने, खाना पीना बनेबे, ताकि भूखले केना जेतै काम धंधा करे ला। आँय? तऽ हम नहा सोना कऽ पूजा के पाठ कऽ के तहन खाना बनबै छियै, से पहिले कहू। अच्छा, लाउ तऽ खाना भऽ गेलै। के हँ, भेल छै खाना। लाउ, निकालू, खाना खाइ छी दुनू। चलू ने अंदर में। लाउ ने, खाउ। लगाउ खाना। जमाय जमाय, केना बुढ़वा हमरा पकड़ लेलखिन हँ, हम चोरनी छियै से? नहीं नहीं, अहाँ साध छियै जेना हम कखनो नहि केलियै। ई नंबर के छोड़नी छियै, आँय? माय गे, हमर घर अपने मार रुपया कमाइया, हमरा अपने मार गए छोरा के तब भऽ देने। बुढ़वा के जरना के लेलियै हन अहाँ। या मंगला घर भेलै। रतौनी देने छथिन, बना है घर। बस सामने है। उहे बौगी हमरा बोलाबे ला गेल छलैया। ये ए, बौगी हमरा या बोलाबे। मंगला छ रे। आँय? आइ खाओ खाओ। कथी आ खाओ? मंगला। के छी? बाहर बोला बंद गेला। बाहर निकाल पति तहा कहीं के। आँय? जा, जा। ए, बेसर में लाज शरम न होय हौ। आँय, की आँय? बात? किया जे हमरा- बहू के गाछ न आनि देबही का खाना बनबे दुआरे? आँय? अरे, दू दूटा गैस सिलेंडर हमरा घर में पड़ल है, गैस सिलेंडर कैसे नहीं आन दी है? ए, सबटा हमर सेटरिंग जे है उठा उठा के तोर बहु कानून लबै हौ आँय? आ खाना बना के तोरा खुआबै हौ। अहाँ बता भऽ गेल कि सनै गेली हन। हमरा घर में गैस चूल्हा है, सिलेंडर है, तऽ अहाँके सेटिंग किया चोरी करतियो? हाँ, हमरा बोला के ले गेल यो छलैया। कहि रहल। ई मौगी चोरे न होते, एकर स्या नहीं दे कमा के, तें दुआरे चोरा चोरा के घर में खाना बना के दे। खोलू तऽ, आँय? खोलू ना, हमने भागबे खत्म कोनो चोरनी छै जे भागबै? हाँ, तऽ आबे तऽ की? हमर स्या नहि देहे कमा हाँ, तऽ आबे तऽ की? अहाँ नहि दै छियै अहाँ जे कमा छियै ने के? दू चारिटा आँय? मौगी तकरा स्या चबासी देने है, दोसर के सामान चोरा चोरा के चूल्ही में लगा के हमर खाना स्या बना हमरा ए, पैसा बौआ नहि भैया। छोड़ा देने हँ। हम अपना दुनू आँख से देखलियै हँ। ई देखल के मन सुखा। ई तऽ एक नंबर का झगड़ा लड़ना है। ई मौगी के देखने होते तऽ हमर भौगी मौगी के नाम फंसा देने होते। तोहर मौगी मटकी छाना ऊ आर ई दुनू। जरूरी नहीं कि हमरे मौगी मटकी है, गांव में कते का मौगी मटकी है, तो हमरे बहू नहीं होते। आइए बउआ, आ जरूरी है जे ई साड़ी हम ही पहिरै छियै? हाँ। साड़ी तऽ गाम में कते आदमी मंगा के ऑनलाइन से पहिनै छियै। हाँ, तऽ फेर? बाजार खसक ई हाँ। एकरा वही से बोल छोड़ के चलि गेलै बाजार खसक। हौ कक्का, ई दुनू झूठ बोलै ह। एकर घर वाली लड़के रहा, ई दुनू जगह अपना आँख के देखलियै हँ। काका, हम एकरे देखलियै ओहि दिना, ई एगो बोझा बान्हि कऽ लेले जाय जा। सेटरिंग जा। आ से बाजार खसुआ के ना हम रे मन सुखा, की बात बड़ा जना? आइरे बा। की बात सही है? बात कह रहा है दादा। हाँ। अपना सा के बुलावा अरे सा अपना बहू के बुलावा दा। अच्छा ठीक है, ए बात ना, हमरा बहू के बात कहाँ गेली गे? बजे मटकी। बाहर दूध के दूध आ पानि के पानि करै छियै। कथी करे? ई कथी? की कहै जे तू एकर अथी चोरा लेली हन है, हम केना सेटरी? चोरब? हमरा दू दूटा गैस या घर में ना हम केना अहाँ नहि चोरलियै हन, हम देखलहुँ हन। हे, ई केहन झगड़ा लगाउन छै यहाँ? खाल तऽ अपन माथा पर पानि के हाथ रखी। जइया जान के कोन फुट्टा बाजार खसुआ पेट में भरे अपना तो चोरी कर ले जाय छै रे कोन फुट्टा। हमरा डबल सिलेंडर छै यहाँ, एक एक बोझा के उठा उठा के आनै छथि। ए, मन सुखा, ई की देख रहल छियै ओकरा? एकर उल्टा गाना पढ़ि रहलै हन। खा लियै। अरे, तो सब ना यहाँ लगैया। पर चोर है, अपन अपन मौगी के सिखा दे है। मर्दा भर है काम काज पर, मौगी चोरा चोरा के घर में ढुके नहीं रहे से। अच्छा, अहाँ नहि चोरलियै हन, अहाँ नहि चोरलियै हन। हाँ, दुनू नहि। मिलके सा के क्रिया खाउ तऽ अपना जा। सा के माथा भात हाँ, क्रिया खाउ तऽ। जा। अहाँ तऽ नहि चोरलियै हन। आँय? हाँ, साँच बात। हमर साय, हमर साय चोर है, हम से लगा के क्रिया खा, ई हम मर जाते, हमरा चोर मर जाते, एकरे सब मर जाते, ई हम मर जा, हमरा से चोरी कर ले। जा, जा, जा। बाजार खसुआ कोन फुट्टा अहाँके नहीं बिहार तऽ कोइ गलत आइडिया देलक हन, दोसर टोला के लोग सब चोरा के लऽ जाइत होतै, हम हमर घर बगल में तऽ हम ही चोरा लेबै। अच्छा, एक मिनट कक्का, हो घर में घुस के चेकिंग करक जनना। हाँ हाँ, या। हाँ, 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 जाओ, हाँ। जाओ चेक कर। ठीक बा। चापिए दूध के दूध आ पानि के पानि भऽ गेलै। साँच बात में आज करो बात के तू चोरेली हां? नहीं, नहीं घर में जाके चोरेलियै। बोल खोल। हम कहै छै चुगला सब के पान खाय ला मिल जाय बदर खसुआ सबके, खाली दोगलैया। हो गे दोगली छा तू। दोगला कर फुटवा बाजार खसुआ। कोई फुटिया कहीं के, एक बात होली कहीं के। बाजार खसुआ पूरी जगह से। माने करे। पकड़ा गेलै, पकड़ा गेलै, पकड़ा हैया गेलै। देखी। जा, जा। उनके चोर कोतवाल के दादा। आँय, ई कहाँ से एलै? देखिए। ई कहाँ से एलै? आँय, ई सेटरी कहाँ से एलै? आ बाज मंगला, आँय, आ पूछा बाजे मंगला। सुनो, हम छलियै घर में, बुझलियै? हमरा ई एलै हन ई छतरपुर वाली जे यदि आदमी, यदि आदमी की करै छी, मेकअप सेकअप केने छी। हम कहलियै हन, हमर घरवला कहैया मेकअप सेकअप करै लए, तऽ नहि, चलू ने, से हमरा जरना नहि अछि, गैस सटि गेल अछि, से चलू ई घीच कऽ लऽ। हम कहलियै कतऽ छै, हमरा नहि देखल, चलू। यहाँ हमरा लऽ गेलै हन आ यहाँ हमरा अथी केलकै हन, बुझलियै? अखन हमरा घरमे लए खोजै लए ई एतऽ एलै हन। देखिए, देखिए। हाँ, के बुझियौ। ई मौगी तऽ हमर नाम कहि देतै, हमर नाम बचबै। बुझाइए हम की है एकर सारी बात। हाँ हाँ हाँ, हम जे कहबै से ये चल ना मंगला के कने डूब के मर जा, जहर खा के मर जा। हमरा घर में से निकल जा ना, हमरा घर में से ना निकल, घर में से, हमरा के घर में से निकल दे यहाँ से। ए, शांत रहो। हमर चली के नाम के तू चल। तू पहले मारा बाप का चल पता लगा। चले ना, मुंह ना लगा, अच्छा भला के दिन केली हन रे तोरा घर में जब गाय छौ त किया गेली चोरी करे यह हम कहा चले हम मारत लेकिन ई हमरा पकड़ के लऽ गेला मार बुझलियै? दूगो तीन गो सिलेंडर है हाँ, आ तब चार, चार, चार बा, चार बा। आ गारि बात सुनाबै छै हैं? अरे ई पूछी ना एकरा नहि देखलकै हन ई घर में पैस के हमरा अपरा के दऽ रहलै बुढ़वा ठेकेदार जे हैं? ई कनिको तोरा सबके लाज शरम हमरा जे माथा ओकरा कहबे करबै जे चलू हमरा संगे अपन से हम बियाह करा तऽ जेतै ने दोसर छोड़ा मरदा वाला रहै छै अरे किया लगेबै यहाँ? दोसर के गाड़ी आबै छै तऽ लिया झगड़ा लगाबै ले नै हम सब एक दिन चल ए, गेलै मंगला, तऽ चोरनी भऽ ई गेलै सब बात कहाँ नहीं होतो भऽ जात हमरा नहि। 11,000 रुपया दंड चाही। जा जा हम ओकरा से लिया 11,000 रुपया ओकरा से। से लिया हो ओकरा से लिया 22,000 रुपया चाहिए। फोन करतै हमर साईं बाहर से भेटतै तहिया देबै अच्छा। बात खतम है साईं खाता है से दियै। गाले मोगिया चोटे चोर राति निकाले से एहन दुआरे जे विदेश में कमाइ है। आँय? चले न होइ छै तब बेटा ठेकेदार के देख कते घाटा लगा दू ढेरी छले लागल एते ऊंच छले तीन ट्रक खसे रहे तीन ट्रक आ तब आँय? आ से जे यार हाइयो ट्रैक्टर नहीं होते यार कहाँ ट्रक है कहाँ ट्रैक्टर हम सब आइए दही ना गेलियै दही ना 11,000 रुपया 11,000 11,000 रुपया दही ना दही ना 11,000 रुपया दही ना तू मारै छी तू खाली सब मोटकी खा खा चौका से भेल छै हाँ, तऽ हो हम जन्ना पकड़ा गेला हम अपना घर लऽ जाइ छियै देखियौ ए, देखियौ ए, देखियौ। ए, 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 मासु खरे डठौती के बेटा ए देखियौ देखियौ सब बुझाए गांव के लोग चोरे आब तऽ चोहार चोर सब है। पकड़ाइए चोरे गेलै। चोहार सब है का आँय माँ धरे कतौ से उठा के लगले मन सुखा अपना घर में आँय एको गो आदमी बुझाए अवंश नहीं है गांव के एको गो अवंश नहीं है का राम सरवा सब है आँय रे यह काज करबै छी बहु से दूर हम की हम तऽ अपने काम काज पड़ै छी पता नहीं केहन भऽ गेलै से ई हमरा सिखेलकै हाँ। ओ तोरा सिखेता जब पानी में डूब जाता डूब जाइए हाँ, तऽ जा कऽ हम कहै छलियै नहि जाउ हमरा अरे उ सब बात छोड़, उ सब बात छोड़। तोरा जे फोन 11,000 रुपया दे। दही 11,000। अपन सिया छै ने यार अपना सिया साइन कऽ दो ने केना हमर सिया हमरा मारत? अपना सिया ए, साइन नहि बुझै कि मौगी- जुर्माना मौगी के घर चलैया। केना मार? लेते ओकरो से लेते ना केना मार? जुर्माना दही कथी लए मार? ओकरा से कहि दे। कथी लए हमरा केना मार तो आबै ने। छोड़ देबै। चोरा के चोरा के देखै छी देखै छी देखै छी देखै छी अरे 11,000 रुपया ओहो कहिया चोरी देबै? केली ओहो चोरी केली इतना के लिए तो दिया नहीं आपको बुरा देंगे कभी होगा तो देंगे बुझियौ आँय कहे से फोन करते तब हम अहाँके भेजब अरे जब्बर है गांव घर के मौगी सब चोराइयो ले तो उल्टले झगड़ो करत मारबो करत हाँ, तें हाँ। जते जल्दी हो तते जल्दी सेटिंग उठा के ल जाओ एहने मौगी सतभतरियो होइ है सतभतरी सब हो हेतै गेलै ने से अपने खटे एक तो मौगी सब चोरी केने घुरे है लेकिन बोय अपना बोके समझा दी हम सब बोके समझ- एकरा पाती पाती हम दोबारा सिर पर देख लेलियो तऽ सबटा जुर्माना तोरे पर ठोकबो हम अच्छा अहाँ शांत रहू ने एकरा हम सुधारि दै छियै बढ़िया से जते मोटायल है ओकरा मार डंटा से ओकरा दुबला पतला हम कऽ देबै रुक। हाँ। जाउ अहाँ धक्का सीधा कर बाप रे दर्शक बंधु देखलिए अपने सब आय गांव घर के लोग सब केहन सब है का चभर सब हूं अतः दुर्गा पूजा के लेल जे पंडाल एलै खस बनेला आ से सामान सब रखल है टेंट हाउस वाला के से लूट लूट के लोग लऽ जाइ है आ चूल्हा में खाना बना के खाइ है आइ तेहनो बात होय के चाही अहीं सब कहियौ तऽ गलत कहै छी तऽ हमरे थूक धऽ दिअ कहू अहाँ सब गलत कहै छियै एना नहि करबाक चाही नहि करबाक चाही रे बड़ा शौक है तऽ गैस चूल्हा लऽ आउ घरमे खाना बना कऽ खाउ आ सएह खुअबियौ आ ई जे चोरी कऽ कऽ लबै छियै ई चालि चलन ठीक है एहन चालि चलन नहि राखब जेहन गलती जहान सब केलकै हन ओहन गलती नहि करब अपने सब।